कानके गोजी सेहो बहुत समस्या लोकके करैत अछि। बहुत आदमीके देखबै हरदम एना एना कानमे कुरियबैत, ककरो महिला सबके देखबै जे अहाँके ओ पिन लऽ कऽ अहाँके कानेमे सँ निकालैत, ककरो कोनो काठी लऽ कऽ निकालैत, बहुतके तऽ देखबै टूथपिन लऽ कऽ सेहो एहिमे खोँचारैत। कानके गोजी हमरा अहाँके लेल फायदे कारक होइत अछि। बाहरसँ जे गन्दा सब कानमे नहि ढुकै ताहिमे गोजी सहायक होइत अछि। ओना बेसी गोजी भऽ जाय तऽ कान सुनऽमे समस्या भऽ सकै छै, कानमे दर्द भऽ सकै छै, कानमे कुरिया लगै छै। तेहन समयमे कनिक सतर्कता अपनायब जरूरी छै। एकटा उपाय भऽ सकै छै जे कानके एना कऽ कऽ कंगुरिया आङ्गुरसँ एना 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 कऽ कऽ आ एकरा जे छै से हल्का एना कऽ देबै। जँ बेसी गोजी बुझाय तऽ अपना दिमाग लगाबऽसँ बढ़िआँ कानके डॉक्टर लग चलि जाइ, हुनका लग ई समस्याके निकास रहै छै। तऽ हमसब कनि आइ एहि कान गोजीपर जोड़िकऽ अहाँ सबके जानकारी करबै छी। यदि कानमे वैक्स वा बेसी गोजी जमा भऽ गेल अछि तऽ अहाँ हेयर पिन वा ईयरबड्ससँ निकालऽके प्रयास करऽसँ बढ़िआँ डॉक्टरके सहयोग लेबाक चाही। डॉक्टर एकरा आसानीसँ बाहर निकालि सकैत अछि। हुनका लग गोजीके पिघला कऽ बाहर निकालऽके बढ़िआँ तरीका होइत अछि। कानमे जमल गोजीके निकालऽके लेल कतेको ड्रॉप्स आयल अछि। डॉक्टरक सलाहसँ ई ड्रॉप्सके यूज कयल जा सकैत अछि। ई ड्रॉप्सके कानमे रखिते गोजी आसानीसँ बाहर आबि जाइत अछि। कानके सफाइक लेल सिरिंज मेथडके सेहो प्रयोग कयल जा सकैत अछि। एकरा लेल सिरिंजमे कनिक गुनगुना वा ई कही जे कनिक हल्का सुमसुमायल पानि राखिकऽ कनिक प्रेशरसँ कानमे का गोजी निकालल जा सकैत अछि। एहिसँ पानिके सङ्ग सङ्ग कानके भीतरके मैल सेहो बाहर आबि सकैत अछि। ई उपायके हरेक समय प्रोफेशनल देखरेखमे करबाक चाही। एकर अतिरिक्त वैक्यूमक प्रयोगसँ सेहो गोजी निकालल जा सकैत अछि। डॉक्टरक अनुसार कानके सफाइ This is an करऽके लेल ear candle, कखनो and most people कानमे believe that घी, putting it into तेल, your लहसुनसँ ear and पकाओल lighting तेल it creates नहि a रखबाक vacuum चाही। that एहिसँ sucks out your कानमे earwax. Fungal But infection that's भऽ not सकैत अछि। actually true. एकर It's been अतिरिक्त कान proven that these कानमे candles don't पानि, actually produce ear a vacuum. कैंडलक Instead of प्रयोग नहि pulling the करबाक चाही। earwax कानमे out, the earbud, melted from the hair candle clip आ leaks into your सलाइक ear canal. काठी And this एहि blockages बाहेको inside the तेहन ear that किछु might नहि require a रखबाक चाही। doctor to एहिसँ remove. कानके गोजी भीतर जाके खतरा रहैत अछि।